इएह हमरा मतलब प्रेरित भेलहुँ आओर कोशिश केलहुँ। आओर हम एकटा किसानके बेटा छी, हमर पिताजी आइयो गामपर खेती करै छथि, आओर जे सरिसोसँ जुड़ल हैब जरूर हमरा बारेमे जानै छी। तऽ कोशिश इएह अइ जे बेहतरसँ बेहतर लोक लए किछु बेहतर कऽ सकी, मिथिला लए कऽ सकी, पूरा देश लए कऽ सकी। आओर बस इएह गर्वके बात अइ जे हम मिथिलामे किसानके बेटा आइ एहि जगहपर पहुँचल छी। सब माय बापके आशीर्वाद अइ। हेमोपैथी दवाइ सूट करै छै? बिल्कुल सूट करै छै। अहाँ बड़का बड़का आइके समयमे एहन छै जे बड़का बड़का सर्जन सब होम्योपैथिक के तरफ मुड़लैए, भेजै छै होम्योपैथिक डॉक्टरके पास कि जाउ अहाँ घाव घोसके इलाज होम्योपैथिक कराउ, बढ़िआँ दवाइ छै। ट्यूमरके दवाइ अहाँ होम्योपैथिक जाकऽ कराउ। एहि तरहके छै होम्योपैथी। पैघ बीमारीके छै, जेना एखन अहाँ कहलियै ट्यूमरके छै, तऽ आओर सारा बहुत सारा टी बी होइ छै, कैंसर होइ छै, एहि सब तरहके इलाज होम्योपैथिकमे छै? सब तरहके दवाइ छै होम्योपैथिकमे, लेकिन सटीक चयन करऽवला चाही। डॉक्टर यदि सटीक रहथिन, जानकारी सही रहतनि, तऽ हुनकर डायग्नोसिस सही रहतनि, दवाइ सिलेक्शन सही रहतनि, तऽ कोनो भी बीमारीके दवाइ होम्योपैथिकमे छै, बेहतरसँ बेहतर छै। मिथिलाके लोकसभ बहुत सारा कोलकातोमे रहै छथिन आओर हर क्षेत्रमे, मतलब हर साइडमे, जेना दिल्लीमे, मुम्बइमे बहुत तरहके रहै छथिन आओर अहाँसँ इलाज करबऽ चाहै छथिन।